आ बेटी जे जाइ छलनि इसकुल पढ़ै लए तऽ गाछिएमे चोटमे चोट मिलाबै छलनि। एक दिन कहनैयो रहियनि तऽ हमरासँ कते लड़लखिन। देखियौ ने, जल्दी जल्दी अहाँ सब हैया तऽ भेंट भऽ गेलै फ्रेश। आब एकरा घर पर की हँ, जाए? घरे जाइ तऽ छलियै। मिलिए गेलै। काका ठीक ठाक छथिन? ठीक ठाक की रहबै, आब सब कुछ बीते सब तऽ आब। आँय, ठीक। एगो चीज कहत, की? आइ जे नहि रखलखिन बेटीके सम्हारि कऽ तहन ने एहन काण्ड केलकऽ ने, से पहिले कहौत। मोबाइल पहिले सुनि लथुन तब बजैत। मोबाइल दऽ देलखिन, मेन चीज से केलखिन। आ बेटी जे जाइ छलनि इसकुल पढ़ै लए तऽ गाछिएमे चोटमे चोट मिलाबै छलनि। एक दिन कहनैयो रहियनि तऽ हमरासँ कते लड़लखिन। आइ के शरम डेटमे वाला के ने देखथुन शरम जे होतै। बेटी कथी की कहै छै एकरा केलकनि, जे से कहत झूठे? पहिले गाँव घरके कते टाके संस्कारहीन केलकनि। आइ हिनकर बेटी केलकै, काल्हि भने हमरो बेटी करतै। हम अपने बात कहै छियनि, काल्हि भने नेंगराके बेटी करतै आ सब एक तुरिया छलै हन। ई ठीक काम भेलै से पहिले इएह कहू। अच्छा, ई बताउ, ठीक भाइ, मतलब इएह कहल हमर रोकलियै? तऽ रोकब, रोकब नहि अहाँ। कहत कहबै नहि। तऽ ककरा कहबै? गौआँ के कहबै ग गाछ बेटी वृक्ष भागला के? तोहरा कहते हमर ककरा? जे बेटी भागल आँय? कुछो केलकै आ प्रेम करै छलै, भागिए गेलै, हम की करी? तऽ प्रेम करै छलै तऽ आँय? साइत कतऽ रखतथिन? हिनकर बेटी छलनि कि नहि? हिनकर अरे कनिया की बेटी करै छलै, छलनि? भाग नाती छलै की ओकरा। करै छलनि से कहत जो पहिले। भागि जेतै। एक बात बताबऽ, आँय? जेना कहै छै हम की करियै? अच्छा। तोरा एके बेर ई पता चलल छल? कए बेर वार्निंग देल गेल छल कि तोर बेटी फन्ना जरे एना एना करे है, से तलह छल कहियो? अरे से ओ नहीं, कहलक कि एहि उम्र में बियाह होए करा सब भागि देतै जाए है। ने। तऽ की मतलब? आँय? मतलब तऽ एहि बियाह मतलब एगो लड़का खोज के बियाह करत, ओकरे से आइ- कहल करत, अरे बियाह अभी तोरा करा दिल पर देतै। केहन लगा, कनी बताबऽ तऽ हमरा। आँय? नीक लगत दिल पर होतौ? लगे है। आब तऽ बेटी है ने, आब तऽ गलत कदम उठा देबा, की करी? आब तऽ भागि गेलै घर से, आब हम की करी? अरे भाग गेलै। खोजबो केलै, नहि मिललै। सुनऽ, ओकरा हम छोड़ि देलियै। अरे जाहि दिन हिनका कहलकन जे पापा यौ, हम फल्ला संगे एना एना प्यार प्रेम करै छियै, तऽ ओकरा लवे मैरिज में अरेंज मैरिज बियाह करा कहलियै देतथिन। ओहिना कोइ किछु ने बाजै बुझती है, है ताहि लऽ कऽ हम समाज के सुधरि महफिल जेतै, सजा लेकिन- कऽ नहीं, नहीं, दादा, बुझलखिन? यह आँय? बाप माय के जे कमी है। जब ये कोई वार्निंग दिया, चाहे कहे कोई कहे कि बेटी एना करे ओना करे हो, तो बेटी के आने तो बियाह करा दे, एने तो सही है। सोचले छलै फ्री कि फंड केने छलक। कहलियै माखा में कऽ देबै शादी। तो बड़ नीक बियाह केलक। लेकिन एहि बीच में कांड भऽ गेलै। तो सएह बुझ, तब- कांड भेलै तऽ कोई कहते नहीं तोरा? आ इहो सुनै अरे तऽ- छियै, सुनू आ, ने, देख- कहाँ दिन बच्चो छलै ओकरे वाला, जे लड़का लऽ कऽ भागल अच्छा, है, सुनिए। बच्चो भेल छलै ओकर अहाँ वाला। बड बजै छी, बुझलहुँ? आब जे बीत गेलै हम ओकर बीत बड्ड छोड़ू ना। नहि बाजै तारा छियै। बीत नहि गेलै, देखा। हिनका इहो आइ कहै तू छियनि, कार्रवाई नहि छोटकी कर बेटी जे रहल छनि तकरा दोसरो के सैतो। घर में ना होते, बुझलक रे? बुझलखिन? है, ताहिमे हमर गलती है? तऽ ककर पूरा गलती गलती है। गौआँ के सतलाह गलती किया छै। ने तुम बेटा बेटी के एना हो? हैं? सैत सैत के रखता होता है, एहन तरह होते। पढ़ेबै लिखे सैते के रखै छियै। आप बताबऽ, रास्ता पेरा में कॉलेज में पूरे जाइ छलै, गांव में पढ़ि लिखि एकदम डोलम डोल भेल है कि एना केलकै। आब कोई अपना बेटा बेटी के पढ़ेते लिखेते जाय देते फ्री कऽ के? मूर्ख बना कऽ राखि देतै एकर मतलब लोक। अरे हे भगवान, हिनका हम की संस्कार करियै ओकरा देखऽ। बोलू? ओ तऽ भागि हम गेलै। ई कहै गाँव छियै पर एतऽ गर्दन दबा के मारि देती, चपेट मारि देती, हम- गाड़ि आ कटा के। पता लगलै जे ओ कतऽ गेलै नहि गेलै नहि से? पता लगलै। इएह जे नहि पता करै छै, इएह तोर कमी है। हाँ, चलू। चलू की है? मतलब ला जे चलू हमरा तऽ देखियौ, काम छै। आइ एक तऽ हमरा जतरा खराब कर मूड खराब कर जतरा जतरा तऽ खराब तोरा हम जिंदगी भर रहता, वएह कलंक ने, एहन काज करै के छथिन तोरा तऽ नीक जतरा कहता खराब हो? सातो जिंदगी रहतन एक।